सैया जी मोरा पूछथिन ननदो हाल चाल है कैसा। चोरे से चोर के पता चलतो। चोरे से चोर पता चल। हाँ, चोर में एगो चोरबा बता सके हो दोसरा चोरबा के नाम, के चोरी केलको ई अपना दुकान में। चोरबा सब हमर में के कटघारा तोड़ के आ सब सामान लऽ गेल हन, आ जहिया धरा गेलै तहिया तऽ हम ओकरा हम छोड़बै कहाँ? नहि हम के तोड़ि ताड़ि दौ टांग हाथ तऽ फेर कथी लए। आ गरीबेके सतबै छै सब, आ धगर सबके नहि सतेतै, आ खाली गरीब पढ़बैके सतबैत रहल, केना भूखे मरैत रहै। ओकरा तऽ हम छोड़बै कहाँ? खाली भाँज लागि जाय, पता तऽ लगबैत रहै छै कतऽ ओ चोरबा छै, कोन टोला पर छै, आ जहिया लागि गेलै तहिया हम छोड़बै नहि ओकरा। हम जते गरीबके सता रहल छै तते एहन नीकसँ खोलने छलहुँ, पूँजी तूजी दऽ के, से पूरा तोड़ि ताड़ि के लऽ गेल सामान। पूरा बाबा मछरी कटैया, रातियों के नींद न होइया, बुढ़िया याद अबैया, ओ बुढ़िया याद अबैया। एहि बुढ़ियाके बड्ड याद आबैत रहैया। जिंदा रहै छलै बुढ़िया तऽ इएह लताम गाछ लग बैस के आ बकरीके पुट पुट कऽ के ढील बीछ दै छलै। आँय, हमरा कोनो टेंशन नहि रहै छल बकरीके ढील हेरैके, उएह बेचारी हेर दै छलै। आ जहिया से मरलै तहिया से हमरा अपने ढील हेरै पड़ैया। एगो बेटा यऽ, ओकरो चौक पर खोलि देने छै दोकान कचरी मुरहीके, ओहो बेचारा अपन चला रहल यऽ, दूगो रुपैआ कमा रहल। कतऽ जेतै बौआ लए, छोट छी नहि, हमरे कैटेगरीके हमर बेटो छै। कतहु अगर फैक्ट्रीमे कामो करै लए जेतै तऽ रखबे नहि करतै, किया तऽ ओकरा भरि घर उठै नहि। ताहि दुआरे ओकरा छोट छिन दोकान खोलि देलियै, कहलियै चल एतै। गे झुमरी तलैया छै? हाँ काका। गे एम्हर कहाँ गेल छलही? नहीं, ओन्हे गेल छलियै। आ हाथ में कथी चोरेने छ गे? ई पत्ता कोबी काका। पत्ता कोबी? हाँ। गे कतऽ चोरा लेलही गे? ए काका, केहन बात बजै छ? गे गे केहन बात हम ही बजै छी काका? तोहर तऽ ओनाहितो नाम चलै छौ हाईलाइट में, आ तू हमरे कहै छ? काका, हम कीन के लेलियै दुकान पर से, आ केहन बात बजै छ तू? गे कोन दुकान पर से तू कीन के आनै छ गे? जहिया बिकाइ आइ छै तक तऽ एगो सामान खरीदे के ने घर में खेला हन। आइ आ पत्ता गोभी जब तू देखे गेलो हम खरीद के खैलिया कि नहीं खैलिया से? आइ गे, ओहन चुप। बात नहीं बजिया, हम चोरो वाला बात। हाँ हाँ। हमनी के कुछो नहीं भीरी छी। हाँ, ओना बड़ बजै छ। सतवार्ता। तऽ कथी सतवर्तनी छी तऽ कथी? अनरी दुसलक बनरी के से वाला पैर। अनरे ओन ओन ओना के पूछावा? हैं? गे, हम तोरा टोकलियो से हमारे गे, ले टोके तोरा लगी। भलाई के लिए कहै छियौ, कांच कुमारि तोरा हम छै। बजबा गेलियो हँ, बजबा गेलियो हँ। गे गे ई जे ककरो में से चोरा लै छी पत्ता गोभी, ककरो में से किछो, ककरो में से कुछो चोरा लै छी तो ओइसे की हेतौ? तोरे केकरो ने हिनका चोरा लै हेतौ। छी, तोर ने तऽ नहीं चोरबी छियो, चोरबी छौ तोरा ने? भारे भाई, आँय? भाग गेला की रे? अरे बाजी। नीक बात कहै छै, काच कुमारि छै भैया, एहन छिछा बिचारा तऽ भाई ससुरो में बास हेतौ। हमरा ससुरो में होती बास कि नहीं होती से हम जानी छी ना? आँय? हमर ससुरा ने बास होती कि नहीं होती से तू के, तू की जाने, तू क्या कह वाला हमरा? आँय? रो भाई। बजिया हमरा ले। आ हमरा सन के छोरी के केला नहीं होती बास। अभी तक के दुनिया भाई, में तू गल बात बचौनिया जाने, छोरी तू के बात बास जाने। होई है, मार ई बोल। उलट के छोरी के बास नहीं होई कभी। भगो कि हम हमरा इला के करे केना लागी। मारब हम सोने हमरा इला में सिखबे सोने लागे झुमरी तलैया के कहै छी कि नहीं? उचित बात कहैत हुए देखक त छौरी केना हमरा पर बाजल हन। आ ई सी नंबर के चोरनिया छै, किया तऽ राइतो में देखने छलियै 2-2:30 बजे एकरा कतऽ दूर से आबै। आँय, 2-2:30 बजे के की करे लए जेतै कतौ? बाप रे बाप, जुग जमाना खराब है, कर नहीं ककरो बाबू। उचित बात कहे वाला। बाबू। आई की भेलो रे? दुकान पर से चलि एली रे? की कहियो बाबू? किया चलि पूरा एली? बटन तोड़ि के चोरी कऽ के लऽ के चलि गेलो बाबू। मार भाई, अरे कटघारा के तख्ता उजाड़ के लऽ के चलि गेलो। ओ टोटल सामान सब उठा के लऽ के चलि गेलै। अबे तख्ता के, अरे कटघारा के तोड़ला कै के? से तऽ हमरा का मालूम भेलै, खोजबहक तो पता चलतै बाबू। ओ भाई, अरे रो दुकान हम कर्जा महाजन लऽ कऽ हम खोलि देलियौ तोरा, कहलियौ हमर बेटा चलेतै, आ से दुकान में चोरी भऽ गेलौ। ओ पूरा चोरी कऽ लेलकै। बाप रे बाप, ई के एहन चोर है रे भाई? आँय, दोकान के चोरी कऽ लेलकै बुझक तऽ। के आगो से पूछलियै तऽ कोइ नहि बतबै छै उ चोरेलकै उ चोरेलकै से। बुझी केना बतेतै, हम पता लगबै छियै, अगर ककरो भात चलि जेतै तकर बाद देखा देबै ओकरा। रे तू टेंशन किया लै छै, नहि चिंता कर। टेंशन केना नहि लेबै बाबू, कते पूंजी देने छलौ। की करबिही बौआ, की करबिही, चोर चुहार बहुते भऽ गेलै आब गाँव घरमे। आँय सम्हालि के अपने चले पड़तौ। तू जो घर पर जो, ठीक छै राखि बाबू, दिअ, जाइ छी। आ हम पता करै छियै आखिर ई चोर है के। आँय मारबै के एहन आदमी है से हमरा दोकान में चोरी कऽ लेलक। आँय कते मुश्किल से हम कर्जा महाजन लऽ कऽ आ तब अपना बेटा के दोकान खोलि देलहुँ। कहलियै हमर बेटा कतऽ बौआइ लए जेतै, आ से देखक दोकान में के एहन छलै से चोरा लेलकै सामान। आँय बाप रे बाप, देखै छियै पता करै छियै। भौजी या भौजी कतऽ गेलू ए भौजी? हाँ दाइ। भौजी देखियौ ना पता को भी ला देलू चोरा के तू क्या आनि लेलियै? हाँ। आ ये कतऽ से यै? भौजी ये खेत ने छलियै ओते फड़ल बैगनो छलियै, किनको देर जनी थी बुढ़बा तऽ सीधे लक पता भागि जेती हम। गै माय गै माय, बड़ नीक काज केली कि आनि देली पता गोभी। हम तऽ सोचै छलियै कि आइ हम खाना में कथी बनेबै, आइ कथी भौजी के तरकारी कथी करबै? बनाबै, ओहि द्वारा तऽ सोचि के हम लाबि ले तोड़ि के अहाँके। गे माय गे माय, पैसा किला खर्च करब? सएह तऽ बात है। इएह जे कि ने बाजार में जइयो तऽ 20-30 रुपया लागि जेतै। ओहे तऽ। हाँ, बड़ ने करै छी तोड़ि के लाबि लै छी कथी। भौजी एहिके अथी बनाए कचरी, कचरी बड़ नीक लगैत रहै। अच्छा जएह कहबै सएह बना देब, कियाकि अहाँ तोड़ि के आनि दै छी ना। हाँ। देखियौ कते नीक बात है ना। आँय कनिका देर लगे जाइ छी ककरो खेती में से तोड़ि के आनि लै भौजी छियै। कनिको देर से नहीं थी बुढ़बा मिस्टेक भऽ गेली बुढ़बा के, नहीं तो अच्छा, सब छोड़ू पकड़ ना। पकड़ के आ सब फेर तोड़ि के बाद में राखि जाके लेलक। तोड़ि के आनि लेब, अखनी बनबेला भऽ गेलै भौजी ना। रुकू ना, साँझ खुनी के बुढ़बा नहीं रहै है। अच्छा साँझ खुनी के हम पता लगा के हम जाके ढुकलै के आ तोड़ि के तब हम लबी ई सब बात तऽ ठीक छै, लेकिन हमरा की कहलियै हन से कदुआ जे लैती, कदुआ केकरा दुनू के ढाठ पर हम लटकल देखने रहियै, उ जे तोड़ि के अनती तऽ बड़ नीक रहितै। आँय? भौजी ठीक बात कहलियै। हाँ। हम लबी तोड़ि के साँझ सही ले। बात है। कनी देर ला जाइ छियै केकरो खेती में से अथी साग सब्जी लऽ आबै छै, कते नीक होइ है, भौजी खरीदने कते पड़ै। नीक लगैत रहै ओकर कदुआ के तरुआ। जाइ छियै अखनी अखनी बना देबै, किया? ठीक छै। हाँ, एक गोटे। चोरापट्टी वाली छियै ये, चोरापट्टी वाली। हाँ के है कम कनी एने सुनू तऽ। की बात? कहलू एगो बात अहाँ सबके पता यऽ? कथी? आइए गरीब आदमी एहि गाँव में नहीं बैस सकैया, अहाँ सब कहू खाली हमरा। एना किया कहै छथिन? केना ने बाजू ये? की भेलन से? आइए हम कर्जा महाजन लऽ कऽ अपना बेटा के एगो कटघारा खोलि देलहुँ। आँय आ ओहिमे कहलियै कटघारा बैसा देलियै, ओहिमे कहलियै मुरही कचरी बेचतै। अच्छा आ से एतुका लोक सब की केलकै हन, कते उछन्नर हमरा दऽ रहल यऽ। आँय कटघारा के तोड़ि के जते सामान छलै सबटा लऽ कऽ भागि गेलै। गै मे गै बुझथुन, यो उचित बात है? अहाँ कहियौ तऽ। ई बात कखनो उचित नहि छै, एना करे के चाहिए। आँय कते मेहनत से ई दोकान खोलि देलखिन अपन बेटा के, से कमेते खटेते, आब के चोरी करि लेलकै? अहें सब कहू ना, हम खराब कहै छी तऽ अहाँ सब कहू ना। आ नहीं नहीं, ई तऽ गलत बात छै जे चोरी करि लेलकै हिनका दोकान में, कहथुन तऽ एना करे के चाही, एना केना नहि करे के चाही? नहीं नहीं, हम तो 10 गो समाज के हम इएह कहि देलियै, चेता देलियै हन, अगर जे चोरी केने हेतै हमरा दोकान में खाली पकड़ा जाय, ओकरा तऽ की हाल करबै से हम ही जानै छियै, बुझलियै ना? खाली पकड़ा जाय। जब चोरी बाप करे है तऽ परिणाम तऽ भोगे पड़तै बाद में। अच्छा तऽ हमरा की कहै छथिन? लेकिन एगो बात अहूँ के और कहब। की? काँच कुमारि न नहि दिया, ओकरा किया ने समझाबै बुझाबै छियै ये? हाँ ककरो ढाठी पर से देखै छी कुछो चोरा लै कन, ककरो खेती से बंदा कोबी चोरा के लऽ के चलि आबै, ककरो खेती से बैगन चोर तोड़ि के लऽ के की चलि कहै आबै। छथिन? हाँ। ओकरा हम समझाबै छी लेकिन बाते नहि बुझै है। कोई बात नहीं, हम अपन ननद के समझा लेबै। केना ने बात केहू नहि बुझतै, काँच कुमारि न नहि दिया, धिया पुता मोती- कोनो तरह के बात भऽ जायत तऽ कतौ भऽ के रहब से तऽ अहाँ बात सब। ठीक छै, लेकिन हाँ, धिया पुता- शादी विवाह कोना हेतै ओकरा, ओकरा बारे में सोचै छी अहाँ सब? अरे सोचै नहि छी तऽ कथी, जर जुआन भेलै तऽ सोचबै ना शादी बियाह ला? आँय एहन कोनो बात नहि, अपन ननद के हम समझा लेबै। लेकिन नहि, जाहि दिन ओ चोरबा पकड़ा जेतै जे हमरा कटघरा में से चोरी केलकै हन, तकरा छोड़बै नहि हम, ये छोड़बै नहि। अहाँके दियोर के हम देखै छी राति राति के कहाँ रहैया ये, राति राति के बौआइत देखैत रहै छी हम। राति राति के ओ बालू वाला ट्रक अबै है ना, ओकरे पास करबाबैत रहै छै। ओ बालू पास करबाबैया कि कुछ और पास करबाबैया? हमर दियोर तऽ अखन पढ़ते या, बी ए पास कऽ के मैट्रिक में नाम लिखेलकै हँ। हाँ तऽ उएह बात हमहूँ कहि देलहुँ, पढ़ाई करे तऽ पढ़ाइए पर कहबै दियोर के ध्यान देती। अच्छा ठीक छै। ई नहि दोसर पर चीज पर ध्यान दी। अच्छा ठीक छै। लेकिन ओ चोरबा खाली पकड़ा जाए। जा किनको केकरो गाँव में घर में कुछो चोरी होइ है तो हमरे ला कह चल अभी कहै ला हमरे ला। अच्छा ये दाई। हाँ ये भौजी। नुका के धैलिए। हाँ ये चोरी के धऽ देली तोरनी। ये बुढ़वा बंदूक भी गया खोइ छलैया, ई तो नहीं देखलक नहीं? नहीं, नहीं देखल किया। गई मियाँ, गई मियाँ, बार बार बचली। हे चोरी चकारी करे है तखन नीक जिका एमहर ओमहर देख के आगे पीछे। भौजी हम देखू के तब चोरी करे छी, हम्म। कभी भी झुमरी त लेके ना मतै। आ सएह तऽ बात है के। भौजी, भौजी कतऽ गेलियै भौजी? की बाजी बुआ? ई सामान आइ सामान कतऽ रखे? सामान? हाँ। एहिमे की सामान छै यौ? झूना लालबा के दुकान में से हम ही ने चोरी कर ली रात में। गई मियाँ, गई मियाँ, चुना लाल बाबूबा के बेटा झुना लाल के दुकान में से अहाँ चोरी केलियै? हाँ, रात में तै दुआरे तऽ गेल छलियै हम। भौजी मियाँ के इएह खोजैत खोजैत गेल छलै बुढ़बा हाँ के ये अंगना में यै। भौजी। के तऽ ये, के तऽ ये, जल्दी राखो ना, कोई चलि एतै। ई केहन छै ये बौआ? ओकर दुकान में किया चोरी कर लेलियै अहाँ? रात में कतौ नहि भेटलै तऽ ओकरे दुकान में हाथ मारि देलियै। एहिमे छै कथी सब? एहिमे कुरकुरे और चॉकलेट बिस्कुट और है। गई मियाँ के चॉकलेट बिस्कुट यार। घर में धरू ना, कोई देख लेत, फेर कोई चलि आयत अंगना में यो तऽ। बौआ, हाँ। दालि चाउर से ओकरा खाना पीना बना के खैती, एकरा सबके की करबै? दाइलो चाउर लाबि देबै, केला टेंशन कर छी, रखू ना ताबे। अखू ना भौजी, अब बेरा सब तऽ खायब ना चॉकलेट बिस्कुट सब हैं। ऐसे तो सही बात छै, लेकिन एगो बात है, पैसा जर रहते तो कुछ नीक निकुत लैती, माछ मांस के आ तब बना के खैती। भौजी ऊ नहीं भेलै तब चॉकलेट बिस्कुट तऽ है ना, खूम के खाबू सब। या भौजी, गला में सब पैसो कनी मनी मार लिया हाथ। पैसो? पैसो? गला में पैसा रहे? हाँ, देखियो ना। ये तो या के तो ये कते पैसा है यार? नहीं पता चलते देखली जब मैं उठा लेलिए। बढ़िया के लिए, बढ़िया के लिए भने दुकान साफ कर देलिए। लेकिन एगो बात है, हे चोरी चकारी करे छै बड़ नीक, लेकिन ई बात केकरो पता नहीं लगवा के चाही कानो हाँ, का। भैया। अगर अहाँ के भैया जे बुझ जात हमरा घर में रह नहीं देत। हम केकरो नहीं पता चले दै छै, हम तऽ रात के चोरा चोरी के करे धरू छी, ना। जब मैं सुति रहे तब। जब मैं सुति रहे तब, लेकिन रात भर अहाँ छलिए कतऽ? ई भुसकार में छलिए नुकायल। भुसकार में? हाँ, देखलिए दिन में चूना लाल आ ओकर बेटा खोजे हाथ चोर के, तऽ हम भुसकारे में नुकायल छलिए आ देखलिए माहौल शांत तऽ घरे चलि एलहुँ धाँइ धाँइ। ओ चलू बढ़िया भेलै, अगर पकड़ा जैती तऽ कते बदनामी होइतै। ये। आइ कते बदनामी होइतै। कहियो पकड़ाय वाला लगै छै अहाँके? हमर भैया बहुत सातिर है आ बुधियार है, अहाँके था नहीं हबा। तऽ एहने सातिर पर दुनू भाई बहन छी एक नंबर चोर। कनि घर में राखू। जो जो घर में, घर में दादा। बुझ, लेकिन आब की करबै? आगे के ई सब छोड़ू ना, आगे के प्लान कहू ना, आप की करबै आगे? आगे के प्लान ये बौआ, हमरा तऽ डर होइया। आइ अहाँ दुनू भाई बहन चोरी करऽ जाइ छियै आ कतौ जे पकड़ा जेबै तऽ कते बदनामी होइतै। ऐसा नीक हम की सोचै छियै, हम्म अपना सबके तऽ गाँव घरमे चिन्है हँ। हाँ। कोनो एहन आदमीके खोजू जकरा कि कोइ नहि चिन्है, तेहल्ला आदमी। ठीक बात भौजी। तिहल्ला आदमी भेटतै कतऽ? बाबू। हाँ बौआ। भरि गाँव तऽ पता केलहक तऽ कतौ पता लगलो कहाँ? रे पता लगतै ने रे, रे पता तऽ खटाक सन लगा लेबै, आब तू चिंता क्या कर छै, चोरे से चोर के पता चलतौ। चोरे से चोर पता चलतौ? हाँ, चोरबे एगो चोरबा बता सकै हो दोसरा चोरबा के नाम, के चोरी केलको ई अपना दुकान में। तहन तऽ और बढ़िया बात छै, पता लागि हाँ। जेतै तऽ। बौआ बनुकबा छै रे? हाँ, चुनालाल काका। हाँ हाँ। हाँ कह। कहलियो बौआ कहाँ रहै छै आइ काल्हि, देखबो नहि करै छियौ। की कहिया काका, तोरा तऽ पते है कि पहिले हम ट्रेन में चोरी करै छलियै। हाँ। लेकिन एक दिन एहन भेलै जे रेलवे पुलिस पकड़ि के हमरा तत ने मारि मारलकै जे मारैत मारैत जेल में बंद कऽ देलकै। अरे भाई, तऽ एहन काज किया करै छै बौआ? आइ चोरी चकारी वाला काज नहि कर, बड खराब काम काम होइ है। तऽ तहिया से छोड़ि देलियै ने चोरी चकारी, 6 महीना जेल काटि के एलियै। ओ 6 महीना? हाँ। बाप रे बाप, बुझी। हाँ, कहलियो बौआ। हाँ कह ने की? शायद तोरा पता नहीं हेतौ हम्म कि गाँव में केहन घटना घटि रहल छै। गाँव में घटना घटि रहल छै? हाँ बौआ, हमरा बेटा के कटघरा में से सामान सब सबटा चोरा लेलको, कटघरा तोड़ के सामान सब? अभी के एहन सातिर चोरी है साला के पता करै छी, कतौ पता ही नहीं रहल ये। आ ओतबे नहीं बौआ रे, दोसर बात तऽ ई है कि गाँव घर में ककरो खेती पथारी में ककरो बैगन फड़ल रहतौ उ चोरा लेतौ, ककरो कोई बंधा कोबी सब रहतौ उ चोरा के लऽ के चलि जेतौ, ककरो ढाट पर रहतौ सजमनि सब लटकल उ चोरा के काटि के लऽ के चलि जाइ। हाँ, एगो नया पर भाई उखड़ि गेलै हन भाई चोर चुहार भाई, हर बेर रुआ मचेने है कन गाँव में। हाँ, तू की कहै लए चाहै छौ? इएह कहै लए चाहै छौ बौआ, देखी अगर चोर के पता करे के या तऽ एक चोरे से एक चोरे बता सकैया एक चोर के पता है। ताहि दुआरे तोरा से हम पूछि रहल छियौ कि के एहन साथी रहै कान जे साला के सामानो चोरा ले है आ कोनो पता हो नहीं चलै छै। हाँ। देख काका, पहिले हमहूँ वएह गैंग में छलियै। उएह गैंग में? हँ। अच्छा। लेकिन हमरा ओहि गैंग से हटा देलकै। हटा देलकै? हँ, ताहि दुआरे जे है से आइ काल्हि हम किछु नहि करै छियै, घरे पर रहै छै बैठल। ओ सब से तऽ ठीके बात करै छै। नहि रोज जाय, भने नहि जाइ छै, भने नहि जाइ। खाली नाम बता ना, नाम बता ना, के एहन साथी चोर या आँय, ओकरा हम फिट कऽ देबै। तू किया तू टेंशन लै छै? खाली तू नाम बता दे हमरा। चौरा पट्टी वाली। चौरा पट्टी वाली? अरे अरे तोरी बहिन। हाँ काका, चौरा पट्टी वाली गैंग चला रहल छै, मौगी गैंग चला रहल है। अरे भाई, मौगी गैंग चला रहल है चौरा पट्टी वाली? आँय, सब चोर के एके गो हेड छै, चौरा पट्टी वाली। वएह अपना दियोर के, ननैद के, जतऽ भी डकैती होइ छै सबके भेजै छै। अरे साला, बुझी बौआ रौ। आँय, सहिए कहि रहल। चौरा पट्टी वाली भाई मौगी भऽ के एते बड़का गैंग चला रहल है आ चोरी कऽ ले है गाँव में आ कोनो पता है नहीं चले दही। आँय, मौगी कम चौसठ होइ छै, मर्द से बेसी चलाक होइ छै। काका, तोरा तऽ हम कहि देलियऽ अपना जानि के, लेकिन तू ककरो कहिह नहि कि बनुकबा कहलक। बौआ, तू घबरो नहि, तोहर तऽ नाम एहिमे दर्जे नहि हेतौ, बुझले? आब जे करबाके हेतै ओ हम करबै। भौजी। हाँ। ई मौगी पॉकेट मार चोरी, एक नंबर चोरी है। अच्छा, पॉकेट मार चोरनी छै? के दैया के दैया, तब एकरा सिखाबो नहि पड़तै। एकदम टैलेंट है। अच्छा, अहाँके चोरी चकारी अबै है? सब चीज अबै, खाली कहू ने लूटे के केकरा छै। आइए तऽ अहाँ पहिला चोरी कतऽ केलियै? पहिला हम अपना सैं के लूटलियै। आँय, सैं के लूट लेलियै? हाँ, आ सैं के लूट के हम अपना देवर के देलियै। हाँ? My गई। सैं के लूट के यहाँ अपन दियोर के देलियै? हाँ। अच्छा, आ फिर दूसरा चोरी? दूसरा चोरी हम अपना देवर के लूटलियै। आइए, अहाँ तऽ सैं के लूट के देवर के देलियै, तऽ फेर देवर के किया लूट लेलियै? आ देवर के लूट के हम अपन नैहर में देलियै। हाँ? के दिया के दिया? देवर के लूट के नैहर में? हाँ। अच्छा, ये तो अजीब चोरनी है, अपने घर में चोरी। हाँ। लोग तो दोसर घर में चोर भी है, ये अपना घर में चोरी डकैती करी है। अच्छा, तब फिर तीसरा चोरी कथा के लिए? तीसरा चोरी हम अपन नैहर में लूटलियै। हाँ, नैहर के लूटलियै? हाँ, आ नैहर के लूट के हम फरार भऽ गेलियै। मैं गई मैं, ये तो अपने घर खानदान के लूटलियै। हाँ यार। हाँ। तो आप की विचार कथा लूटा किया? देखियौ, हम दरअसल बात है जे अपन खानदान के छोड़ के दोसर के तक लुटबे नहीं करियै। अरे सब बात छोड़ू, लेकिन आब अहाँ हमरा सबके गैंग में आबि गेली हँ तऽ जहिना जहिना हम कहब तहिना तहिना करऽ पड़त। अच्छा, ठीक छै। खाली कतौ पकड़ा के नहि छै। नहि पकड़ायब, अहाँ बाजू ने। भौजी अपने होशियारी। अच्छा ठीक मतलब छै। छुटियाइते सकी। हाँ हाँ, देखियौ अखनी तऽ ओनाहितो लगन पाती के समय छै, सबके अंगना घर में लोक भरल होते नहि। हाँ, लेकिन एक गो आदमी छै जकरा घर में मौगी में कुछ छैये नहीं, दुइये गो लोग छै। हाँ। दुइये गो। खाली बुढ़बा है, बुढ़बा के बेटा है। बुढ़बा के बुढ़िया तऽ मरि गेलै, अब झुना ललबा के तऽ बियाह नहि भेलै। हाँ। हाँ, तो ओकरे घर में आके चोरी करे क्या पता, ओकरा घर में बहुत धन संपत्ति है। ओहो में तऽ की बुढ़बा सोचने है कि एहि साल अपन बेटा के बियाह करब तऽ पैसा करी तऽ ध्यान होते, तऽ ओ पैसा करी वाला बेग अहाँके टपा देके। टपा देबै के? टपा देके। चिंता मत करू अहाँ, खाली ओकरा घर बता दियौ चल कऽ, आ देखियौ जे ओकरा यहाँ से पैसा कौड़िया गहना सब हम साफ कऽ दै छी। पक्का? पक्का। खाली पकड़ाइ के नहि छै। नहि पकड़ाय। बाबू, लगन बीतल जाइ छै, हमरा तऽ कहियो सोचै छ विवाह दऽ। है कथी लगन भागल जा है? आँय, तऽ केना ने भागल जाइ छै, कते गाँव में करै छै, हमरा ई अपने दोसरे टेंशन यऽ। आँय, हमरा चोर के हमरा न पकड़े के निशाना है एखन, आ तू जाइ छ बियाह करे ले। रो बियाह भागल जाय, आइ ने काल्हि तोरा बियाह करा देबो, आ तोरा बियाह खातिर तऽ 5 लाख रुपया घर जाब रखने छी रे। हमरा तुरिया सबके बहुते भऽ गेलै तऽ हमरो होइया मोन कऽ। तोरो बियाह करबो, एकदम धूमधाम से करेबो तोहर बियाह, बुझले? तू चिंता नहीं कर रे। हम दोसर जकाँ नहि छी कि बेटी वाला से रुपैआ लऽ लेब आ तकर बाद बेटा के धूमधाम से बियाह करब, ते बड़ा नहि छी हम। 5 लाख ओहि दुआरे हम पहिले हम एडवांस राखि देने छी। रखने छ बाबू? हाँ, हमर निशाना या जे दोकान में से चोरी केलकै। हाँ। ओकरा पर हमरा चारा पट्टी पर निशाना या, चारा पट्टी वाली पर। आखिर उ कतऽ के अगला प्लान बना रहल है, बुझला कि नहि? ठीक छै, ठीक छै। हाँ तऽ चल, अखन भाजी आबै छी। अखन की कहि रहल है चौरा पट्टी वाली आ कतऽ के प्लानिंग बना रहल है, उ निशाना कतऽ मारती, बुझले? ठीक छै, ठीक छै बाबू, चलो। चल चल, 24 घंटा ओकरा निगरानी करे के है। घर सटा दी। सटा दै छी बाबू। घर लगा लगा आ चल हमरा साथे चल। तोरी बहिनी, आय ई नया पर उखड़ल हन भाई, मौगी म्यार के गैंग चल रहल या। आय, आ गांव में भाई हर बिर्रो मचा देने। बाबू, ताला मारि दिए। अरे भाई ये दिन देखार में ताला मारे ले जाइ छै आँय? तो भागल जाइ है के लूटे ले आया तो हमरा घर में कनि कनि तक टपै जा तकरा तऽ हम की नहि कऽ देबै। चल पहिले एकला निशाना चल आ। भौजी की खाना बनबी आइ? आइ आइ कहलियै सादे सिंपल बनाल छी, दालि भात तरुआ तरकारी, बुझलियै? भौजी, मुर्गा खाइ के मन करिया। दूर जा, रोज रोज मुर्गा नीक लागत अहाँके? या रोज रोज कहै छै खाली मुर्गे खायब, खाली माछे खायब, नहि नीक लागैत रहै। रोज रोज मन कहै छै जाइ के, बुझलहुँ? तब दुआरे कहलियै सादा खाना बना लै छी। सादा की ये खाना बौआ? एक नंबर सादा खाना। सादा खाना एक नंबर लगतै। काल्हि होत आनि देब अहाँके, तऽ साँझमे आनि देब आँय, लेकिन अखन दालि भात तरकारी किया होतै। हँ, तरुआ सब तैर लेबै हम, तीन चारि रंग के तरुआ तैर लेबै। आइ बौआ के तिलकोर के तरुआ बड़ नीक लगैत रहै, तिलकोर पत्ता के वएह के तैर हमर देबै। भाई तऽ उहे खाई भैया। बाबू। हँ बौआ। तीनू तऽ आइ घोड़िए पर छै। से तऽ हमहूँ देखै छियै, आइ तीनू घरे पर है, ननैद दियोर सब आइ सब घरे पर है। हमरा बुझाइ हो बौआ, हँ, एकरा सबके आइ चोरी करैके प्लान नहि हेतै, ताहि दुआरे ई सब घरे पर हो, बुझले? हमरा तऽ बुझाइ हो दोसरा दिन का प्लान बनबैत हेतै। हमरो शक बुझा रहल यऽ। हँ, तऽ की करबै या तऽ? चलो ने बाबू, ताबे खानो तऽ सब कहै बना छै- के खा लिअ। हँ हँ, एकरा दोसरे दिन स्पॉट पर पकड़ल जाय की? हँ हँ, चल चल। देखलियै बौआ हमर दिमाग आइ? हँ, भौजी। हमरा पता छलै कि अपना सब पर कोई नजर राखि रहल है। भौजी दुनू बाप बेटा के केना पट्टी काट सब तकै छलै। हँ, हँ। ताहि दुआरे हम बात घुमाइए देली, घुमाइए देली। आ ओकरा लगलै कि तीनू कोई घर ही छियै, लेकिन ओहि बुढ़वा के ई बात नहीं पता है कि जकरा पर नजर रख रहल है ओ तऽ घरे पर है, लेकिन ओहि बुढ़वा के घर में तऽ डकैती भऽ रहल है। ओ खिखिर काकी खाली ओ पैसा वाला बैग पार कऽ कऽ आ लाइव कऽ अपना सबके दऽ दे, ये वाह वाह। हम तऽ गदगदा जती भौजी। लखपति भऽ जेबै अपना सब। सही बात कहै छियै। अरे बा या हो धा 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 हमरा घर में जाय के बात बाप रे या बाप, तऽ हम ओकरा से मस्का कर चलिए या तऽ या या बात के के भेजलक, के भेजलक बात? मार देबो ये के भाग में फंसे तऽ बता दे। फाड़ि देबै नीचा से। हमरा देह में जा छोड़बै नहि। तू हमरा घर में कतऽ चोरी करे लायक, कतऽ चोरी कर, चोरी करे लायक कतऽ से हमरा घर में? पूरा दुनिया छेड़ के हमरे घर तोरा देखेलौ, हमरे घर देखेलौ। हम कोनो बड़का डकैत नहीं छी, हम छोट डकैत नहि छी मोट बड़का। हम चोरी करे ला नहीं आबै छली, ओही गांव के चौरा पट्टी वाली हमरा जबरदस्ती भेज देलक। अरे बाप रे बाप, ई चौरा पट्टी वाली के कारनामा छै हैं? के बुझलक है चौरा पट्टी वाली? अब हम सब पकड़ा जाब कतौ, ताहि दुआरे ई तेहल्ला आदमी के भेजलक हम चोरी करे। हाँ, हम कोनो बड़का डकैत, बाप रे बाप रे। नहीं, ए, गोर लगै- होय है की? गोर लगै छी। हम ई गाँवो के नहीं छी, हमरा जाय दियौ अपन न हमरा देह चोरी करे में तोरा अथी लागै नैहर में कोनो हम सबके लूट के भागल छी। भाई तोरा एहन पॉकेट मार मोगी सबके राखतो तोहर घर वाला हैं? तोरा एहन पॉकेट मार के गे। ए, गोर लगै छी, गोर भाई लगै। जब हमर घर तू लूट सकै छै, जब दोसर के घर लूट सकै छी, तब तऽ तू सैयो के लूट लेने हेबही गे। हाँ। अरे बाप अरे रे बाप, बहिन, ई देखही देखही बौआ बौआ, एकरा छोड़ दी, एकरा बान्हि देलियै हम, बुझले? आब अगिला टारगेट बनाबू चौरा पटिवाली के। आइ चौरा पटिवाली के की बेइज्जती करबै आइ से उएह जानती। एना कर, मोबाइल ला, मोबाइल ला के कनी बाप रे। पहिले ओकरा से के हम फोन हेलो पर बनबै। ओकरा हमर नाम नहीं कहब। से खोटा कारखाना मौगी खोजे घर में ठेकाना। आइ अखन ते हम देखा दै छियै। मनसुखा के नंबर आउ ने रे? हँ बाबू, बिहार में। हाँ हैया मिल गेलै मनसुखा। हेलो हेलो काका, गोर लागै छियै। हट, गोर लगलै बंद कर पहिले। हाँ, तोरा जते जल्दी हो ओते जल्दी तू घर पर आ। अगर तू अपना कनिया के, बहिन के आर भै के तू सही सलामत देखे चाहे छै तो जो तोरा जते जल्दी हो ओते जल्दी आ। की भेलै तीनू के, ठीक है ना? अरे रे कि छे है तो आई आ जे है तो से है तो अंतिम में लास्ट हो कर, बुझले? या तो तोहर तोरा परिवारे के आदमी मरतो या तो हम ही मरबी। आइ साल के जे हेतै से। की बात भेल आखिर में? अरे जे बात हेतै सबटा बुझि जेबी तू। ओतऽ तोहर बहू आ तोहर भाय तोहर बहिन डकैत निकलि गेलौ। डकैत? डकैत निकलि गेलौ, जल्दी जा तू। अबै छै, अबै छै। ठीक छौ, राख राख, धर धर आ चल। अकरा बौआ लऽ चल, अकरा पकड़ के चोरी पकड़ लिया, अकरा लऽ चल आ ओतऽ स्पष्ट बाजिया, मुँह से मुँह से खोलि के बाजिया आ अपने से कहिए कि ई भेजने छै, तकर बादे ओ बात के पतिया सकैए, नहीं तऽ नहीं बात के पतिया पलट देती। चल जल्दी। अरे 5 लाख के अटैची एते भर भर पेटी पैसा, 5 लाख के अटैची एते भर भर पेटी पैसा। सैया जी मोरा पूछथिन ननदो हाल चाल है कैसा, अरे सैया जी मोरा पूछथिन ननदो हाल चाल है कैसा, एते भर भर पेटी पैसा, एते भर भर पेटी पैसा। दादा नाना कमा के धो देने है ना, भर भर पेटी पैसा याद नहीं, याद नहीं। पकड़ा गेली मौगी, नाम खोल देने होते। तो ये मौगी है थी। यार की होते? भाई सारा चले खचाई देबो तोरा। काका की भेलन, की भेलन? के भेलै? पहिले दियर से हमर दुकान लुटवा देलौ आ तब ननद के भेजै छियै जो खेती बाड़ी में से जकर साग सब्जी हेतै से लुटि के चलि अइयै। आ तकर बाद की चाहलियै? जब ई अपना बुते नहि भेल तऽ हल्ला मौगी के से भेजवा के हमर घर लुटवा देलै। घर? हम किया हिनकर घर लुटबेबै? भाग। ए तीन हाय तीन तो गजबा ले रहा है। कते झूठ बोलै छी, कते झूठ बोलै छी, हम अहाँके कहलहुँ, हाँ झूठ बोलै छी, कते हम कहलियै? अरे तीनों कहले चूना लाल झूना लाल का घर लूट। अरे हम झूठ नहीं बाजू, कह दै छियै। के है ये? हाँ के है? हाय, बेसी लबर लबर नहि बाजू, लबर लबर नहि। चोरा से चोर के पता चले है कर, बुझलियै कि नहि? अहाँ सब केतनो जे चाहबै झापि के बात के कहियो झापै नहि। गोर लगै छियनि। की भेलै हन? आँय, की भेलै हन? ये ले। की हाँ? हैया हैया देखी। बाप रे भाई, सब नाक देखी। नाक काट के दे देलक हमरा। जब नाक काट के, जब नाक काट के, जब नाक काट के, सब नाक सबटा तोरे सिखायल पढ़ायल हो। ओ हमरा कथी सिखायल पढ़ायल है? कथी हमरा सिखायल पढ़ा? साला हम मेहनत मजदूरी करती कारखाना में हम आ दिन रात कमाबै छी आ एकरा घर चलबै छी आ एकरा पेट नहि भरे, हाई दू करे पेट में से कह ना। से तू भए के आ अपना बहू के आ बहिन के किया नहीं समझाबै छी? भैया, हम तोरा कहाँ कमाइ चोरी पर केलियै? पूर्ति नहि होइए जे तू चोरी जकै छी तोर कनिया करतौ रे। हो कोई गार्जियन कहे है, सिखावे है कि लोग तू तोरी देखे छी घर घर। अरे 2000 रुपया हम कमाबै छी, उएह में घर चलबै छी, दवाई दारू जे होया उएह में सब चीज देखै छी। घर में घर के पूर्ति होत। ते हो ताऊ मार। छोड़, हम मार दो, मार दो, मार दो। मारा पीटी केला से तो मार देबी तो वैसे भऽ जेतौ, ठीक रहतौ वैसे। हमरा की कहै छियै? अहाँके बहिन कखन तो कतरा भौजियै मुर्गा खाय भौजियै, झूठ नहि बाजू, ओ चोरी करबा के भौजी के बेटी। अहाँ बात छलियै घर में, अहाँ एक एक सबके बात में आबे के चाही से कहू। भैया, अहाँके मार दो, भैया, मार दो। भौजी हमरा सिखबी चले से चोरी कऽ के लाबे लागी। तोरा भौजी सिखबै छलो? भौजी मारि के हम राखि देबो हम। सबसे छुदर तऽ तोर बहू हो, सबसे छुदर। नाक कान कटवा देली हन। अगर खाए के इच्छा है भरि पेट अगरम बगरम चीज सब तऽ जाउ नहीं राम खायब, हमरा यहाँ रहै के जरूरत नहीं है। तोरी बहिन। थोड़ा तू सुन ले, मार देबो हम, कमा खो। चैताने कमा बहू खो। के हम कमा के जाना खो। चाहिए। आखिरी हमर फैसला छलू, अगर नहीं मानतौ तकर बाद तोरा सबके देखा देबू पुलिस दरोगा से ए जाके। हे, गोर लागै छै, एना नहि करियक। जे गलती केलकै ई सब केलकै है ना, ओकरा लिए हम तोरा गोर पकड़ि कऽ माफी मांगै छियै, माफ कऽ दऽ। एना नहि हेतै आब, एना नहि हेतै। अरे हम बौआ घर रे। पर रहि के एकरा सबके शासन करबै, हम नहि जाब हम कारखाना हम। शासन कर नहीं, अगर शासन करबी तऽ बड़ा बेइज्जती हेतौ। आइ आइ हम जान लियौ, काल्हि भेने जाके भरि गाँव के लोक जाने लगतौ, परसू भेने जाके पूरा दुनिया जाने लगतौ। रे। आइ तऽ हाथ कते में- बड़का बेइज्जती है सही बात। हागले प्यास लेकर खाना थे, सब पूछे छलियै कथी लए दौड़ के भागल जाइ छ, कथी लए सब पुलिस जगह दरोगा पता से दूरा चलि पर जेतै। एतौ तऽ उ नीक लगतौ आँय? नाम के हर जगह से हम गेली, ओतौ से गेली, घरो से गेली, कतौ होके नहि ताहि रहलै। दुआरे भले भले एक रोटी कमे खो, लेकिन सबके ज्ञान दीही, सबके संस्कार सिखा। आ सही नहि बात। संस्कार रहतो तऽ लैत रही। सही बात, कमी हमरे में है कन। चलै एकरा छी। सब ऊपर छोड़ देलियै घर के अंदर, सब उदाम भऽ गेलै हन। बुझियौ बुझियौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ तऽ केहन केहन गाँव घरमे मौगी सब होइ छै? आँय यौ, किछु मौगी एहन छै जे पेट नहि भरत, शौख मनोरथ पूरा नहि हैत तऽ चोरी डकैती करे लगत, गलत काज पर उतरि जायत। लेकिन एना करैके चाही? एना किनो के नहि करैके चाही। आँय, कते लज्जा वाला बात है यौ। आँय, इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचे है कने करती आ एहन काज करे लगे है। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती ई सब केलक हन तऽ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब यौ। जतबे कमाइ छी ओतबे मे अहाँ सब खुश रहू। ई नहि कि शौख मन पूरा करैके लेल गलत काज करे लगू, चोरी डकैती करे लगू। एहन गलती तऽ कखनो करबे नहि करब।